नमस्कार, हम छी राजन। आइ हम बात करब रिसेंटली जे यूआईडीएआई सिटीजनके, आम नागरिकके आधार कार्डके यूज पर वार्न केलकै कि अहाँके आधारके डाटा सिक्योर नहि यऽ, ओ रिस्कमे यऽ। अहाँ ककरो सङ्गे अपन आधार कार्डके डिटेल शेयर नहि करी या ककरो एनाही आधार कार्डके डाटा देल नहि करी। Unique Identification Authority of India, जे यूआईडीएआई के फुल फॉर्म छै, हाल हीमे जब ई प्रेस रिलीज रिलीज केलकै तऽ लोकके बीचमे एक पैनिक पसरि गेलै। किएक तऽ यूआईडीएआई के इहो कहब छै कि कोनो पब्लिक कंप्यूटरके प्रयोग कऽ आधार कार्ड डाउनलोड नहि करू। अगर डाउनलोड करितो छी तऽ निश्चित करू जे कॉपी कंप्यूटरमे डाउनलोड भेल यऽ आओर डिलीट भए गेल यऽ। लोक कोनो भी कंप्यूटरसँ जाके आधार कार्ड डाउनलोड कए लै छै। एतेक सिक्योर या एतेक सतर्क तऽ नहि रहै छै लोकके, एतेक बात बुझलो नहि रहै, तेँ पैनिक क्रिएशन बेसी भए गेलै। तकर सङ्गे आधार यूआईडीएआई के कहब इहो छै कि ई जे वएह संस्था आधार माँगि सकैए जकरा लग लाइसेंस छै। जकरा लग लाइसेंस नहि छै, ओ आधार कार्ड नहि माँगि सकैए। जेना कोनो होटलवला, सिनेमावला लग लाइसेंस नहि छै यूआईडीएआई के लेल, तऽ ओ अहाँसँ आधार नहि माँगि सकैए। अगर कोनो प्राइवेट संस्था आधार कार्डके कॉपी माँगै छै तऽ पता करू जे ओकरा लग कोनो लाइसेंस छै कि नहि यूआईडीएआई वला। अगर नहि छै तऽ ओकरासँ पूछू कि अहाँ कोन आधारपर हमरासँ आधार कार्ड माँगि रहल छी, अगर अहाँके पास लाइसेंस नहि यऽ तऽ? यऽ तऽ लिअ, नहि यऽ तऽ नहि लिअ। बादमे जखन पैनिक स्थिति भए गेलै, प्रेस रिलीज कारणे हो हल्ला भेलै, तऽ प्रेस रिलीज फेरसँ आपिस लए लेलकै यूआईडीएआई। मुदा गहिकीके आधार कार्ड प्रयोग पर सचेत रहबाक बात सेहो कहलकै, सङ्गहि अपन आधार कार्डके सिक्योर करबाक बात सेहो कहल गेलै। प्रेस रिलीज आपिस लेबाक बादो लोकक मोनमे शंका तऽ बनले छै, कियाकि लोक तऽ आधार कार्डके एखन कतेक जगह प्रयोग कए देलकै। सरकार सेहो सब जगह मैन्डेटरी कए देने रहै कि आधार कार्डके जरूरी सब सर्विसमे जरूरी पड़ै छै। कोरोना समयमे बहुत रास टेस्टिंग टेस्टिंग लैब सब आधारके कॉपी माँगैत रहै, जखन कि कोविड टेस्ट लेल आधार डिटेल मैन्डेटरी नहि रहै। लोक एहि बारेमे एतेक जागरूक तऽ नहि रहै, तखन सरकार पहिने किया नहि आनलकै? 27 तारीखके यूआईडीएआई अपन प्रेस प्रेस रिलीज केलकै रहए, 29 तारीखके वापस लए लेलकै। यूआईडीएआई अपन नव स्टेटमेंटमे कहलकै कि यूजर अपन आधारके सिक्योर कए सकैए, ओहि लेल बहुत रास फीचर्स आधारके वेबसाइट पर छै। आधार सिक्योर करै लेल आधार कार्डके टू फैक्टर ऑथेंटिफिकेशन करू आ अपन बायोमेट्रिकके लॉक करू। आधारके साइट पर जाके ओतऽ ई आसानीसँ कए सकै छी। बायोमेट्रिक केलासँ अहाँके नम्बरपर ओटीपी आयत, तखने केओ लॉग इन कए सकैए। आधार फोटो कॉपी जँ ककरो देनाइ बेसिए जरूरी बुझाय तऽ चारि अङ्कक मास्क आधारके प्रयोग करू। मास्क आधारमे जे पहिल 8 अङ्क होइ छै, ओ नुकायल रहै छै। ऑनलाइन आधार डाउनलोड करबाक लेल आधारके साइट पर जाउ, ओतऽ मास्क आधार डाउनलोड करू, जाहिमे पहिल 8 नम्बर नुकायल रहत आ खाली अन्तिमके चारिटा अक्षर देखाय पड़त। मास्क आधार डाउनलोड करबाक लेल यूआईडीएआई के साइट पर जाउ, अपन 12 डिजिटके आधार कार्ड नंबर दियौ आ चूज करू "I want mask Aadhaar card"। अपन कैप्चा दियौ, ओटीपी डालू आओर आधार कार्ड डाउनलोड करू। आइ